क्या बोल बम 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 बाबा नगरी दूर है जाना जरूर है बाबा नगरी दूर है जाना जरूर है बाबा नगरी दूर है जाना जरूर है यो बम हाँ कते दूर और छै यो की करबै जते दूर है तते तऽ जेनाइ तऽ जरूर है आब कठिन सफर है तऽ बाबाके कृपा जे रहतै ने आशीर्वाद दो तऽ लम्हर डगर नहि कहै छै तुरन्ते सफर कटि जाइ है चलू ने हमरा तब से चलल अच्छा। नहि जायत की करबै बाप रे बाबा के नगरी में बहुत कष्ट होइ छै लेकिन बड दुखाय प्यार हाँ यौ चलू ई पकड़ू चलू ने पकड़ू ने यहाँ अहाँके अच्छा, पैर में पकड़ लै छी ने चलू ने आराम से चलू बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बाबा बड़ी दूर है जाना जरूर है बाबा बड़ी दूर है जाना जरूर है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम बोल बम बोल बम बोल बम सुनू ने हाँ यौ बम हाँ आब हमरा बुते नहि चलल होइया बैसू ने एहिठमा कतऽ जाउ ओतहि बैठू विश्राम करू कनी देर ओना तऽ साँझो पड़ल जाइ है लेकिन तत्काल विश्राम जल्दी करू आ फेर ओतऽसँ निकलैयो के पैर दर्द करे है चले चले बाप रे बाप सुनै छियै हमरा तऽ तरवा लहरे है चलैत चलैत जेना लगै छै तरवा सबमे फोका भऽ गेल छै हमरा तऽ पैरे नहि उठैया एको रत्ती आह, बुझलहुँ माय गे माय अपनो से एना एना दाबू ने अपनो से एना एना दाबू ने आराम मिलतै हमरा तऽ देखै छियै पाँव सबमे जेना छाला भऽ गेल है चलैत चलैत की करबै लेकिन अलियै तऽ बाबाके जल चढ़ाइए कऽ आब ने लौटबै आय आब कष्ट जे कुछ होय की बुझलियै बाबा पर कृपा रखियो आ ध्यान बनेने रही बाबा पर हाँ कतबो कठिन सफर है ने ओ तुरन्ते कठिन सफर जे है ने से तुरन्ते खतम भऽ जेतै ठीक छै बस बाबा पर कृपा बनेने रहू आ ध्यान देने रहू बाबा के जे कृपा रहतै ने हुनकर महिमा तऽ तुरन्त सफर कटि जेतै हाँ हाँ यौ हाँ सुनू ने की कहू ने पूरा जंगले जंगले नजर आबै छै अब की करे जंगले जंगले तऽ बाबा के दरबार जाय पड़ै छै आ रस्ते हेतै ने उबड़ खुबड़ की करिए सुनू ने अब कष्टे तऽ कष्टे सही चलू एतऽसँ पूरा देखै छी सुनसान जंगल छै से तऽ पूरा सुनसान देखै छियै शाम काफी ढलल जाइ है हाँ चलू अपना सब बहुते बम विपक्ष है काफी आगा निकलि गेलै बीच बीच में अपना सब पड़ि गेल फसल छै हाँ हाँ चलू चलू निकलू बाप रे उठू बोल बम उठू ना बोल बम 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 कमरिया शिव के धाम चल रे कमरिया शिव के धाम बोल बम बोल बम बोल बम बोल तेरा कुछ न रहेगा मोल चाहे आग गगन से बरसे चाहे पानी को मंतर से चल रे कमरिया शिव के धाम चल रे कमरिया शिव के धाम चल रे कमरिया ए के छ तू सब हो बम अन्ना केला खड़ा हो गेलो अपन का नाम हैदर अली ए, अपुन का नाम जफर अली है क्या ये साला झंडू बम सिर के दर्द बिना बादल के बरसात ये जेजा बोलेगा नहीं ए, अपन का नाम शैतान अली मैं निकालू चाकू काट के यहीं रख दूंगा क्या है हमरा से उसमें? की की गलती भ गेल? क्या है इसमें, क्या है? निकाल। इसमें पैसा है। पैसा है? निकाल, चुप चुप क्या? लगे छै। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ना हिलने का ना डुलने का क्या? ए खड़े रहने का, ये बिना बादल की बरसात। अरे छम छम। हमरा घर वाली के कुछो नहीं करू। छम छम, इधर सुन, तेरे और पास रुक, और कुछ आ जाए में? अरे नहीं, नहीं। कुत्ता। नहीं से कुछ। अरे इसके नजदीक तो जो था मैंने ले लिया। सुन, नहीं। इसको बैग में देख, चमड़े वाली बैग में रखी होगी। मोबाइल क्या हमर है? दऽ दिअ। नहीं से कुछ। कुछ नहीं है। जे चले वह बैग में चलो, जे चले से हमरा घर वाली गोर लगे छै, हमरा छोड़ दिया। मोबाइल मिला, मोबाइल। मोबाइल हमर दऽ दिअ। इसको जान से मार दो। नहीं नहीं नहीं। क्या है? गोर लगे छै आगे। सरकार, पैसा हमर लऽ लिअ तऽ लऽ लिअ, मोबाइल दऽ दिअ, हमरा घर बातचीत करू। ए, सब कुछ ला लिया, हमरा दुनू आदमी के जान छोड़ दिया। ज्यादा बोलने का नहीं क्या? जो मैं कहता हूँ उतना ही सुना करो, उससे ज्यादा आगे बढ़ा मैं काट के रख तो दूंगा। शैतान अली का जब पैर पकड़े छै। ये टाइगर निकलेगी नहीं नहीं नहीं। तो समझ लेना कि यार पार कर दूंगा। हाँ, निकाल। बकरे की तरह काट दूंगा, बता अरे रहा हूँ उसमें मैं। क्या है? नहीं कुछ अच्छा। अरे मैं कहता हूँ ना, इसमें क्या नहीं नहीं नहीं। निकाल निकाल, जल्दी निकाल। ले ले। ए रे नहीं सब कुछ हमरा घर में। सरकार, हमरा से कुछ नहीं भेलै। ये क्या है? कामर छै। इससे क्या होता है? जल चल मेला। जल चढ़ाने के लिए कितना कितना कांवरिया आता है। नहीं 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 नहीं, सर पकड़े छै। अरे अरे छोड़ दे, अब कुछ नहीं रहा, भाग। ना। जा जा। चल चुपचाप निकाल ले, सीटा ले, पकड़ ले क्या? जा जा। सुनू ना, सब कुछ तो छीनिए ललके। मोबाइल छीन लेलकै, 20,000 रुपया छलै बैग में, बैगो छीन लेलकै पैसा वाला। अब फोनो केकरो करबै, कोनो मददो मांगबै, केकरा से मांगबै? मोबाइलो ने तो कहते गिर गेलै तो अब मारो दुनिया भर के नहीं गेल। सुनू ना, ई सब मारो के अगर जान छोड़ देलक ना, हाँ। वह बहुत है। बुझियो भोलेनाथ अपना सबके जाने बचा लेलक, वही बहुत। सुनू ना, भगवान पर भरोसा क क भोलानाथ के महिमा अपरम्पार छै। पार से चलू। चलू, भोलेनाथ पार लगेथिन। यहाँ पार लगेथिन सबके। बोल बम। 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 बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम।